आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके स्वागत कऽ रहल छी। अध्याय अड़तीसममे जकर अध्ययन आजुक दिन हमरा सब करब, यहूमे मिलापवला तम्बूक विषयमे बतायल गेल छैक। मिलापवला तम्बूक अध्ययन एहि अध्यायमे सँ अछि, अर्थात एहिमे सँ अछि। तहन हमरा लोकनि एहिके विषयमे देखब। एहिसँ पहिने कि आगाँ बढ़ी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी जे अहाँ मैथिली कार्यक्रम सुनि कऽ हमरा एहिठाम पाती लिख रहल छी। ई काज करनाइ बन्द नहि करब, एहिसँ हमरा लोकनि बड्ड उत्साहित होइत छी। तहन आउ एकटा प्रार्थनाक साथ प्रभुक वचनक मनन आरम्भ करी। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, प्रभु जी हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी जे प्रभु जी आजुक दिन अहाँ हमरा सभक जिनगीमे एहन अवसर देलहुँ कि अहाँक वचनक हमरा लोकनि खूब नीक जकाँ सुनी वा सीखी। प्रभु जी जे केओ कोनो तरहक मानसिक परेशानीमे छथि, गरीबीमे परेशान छथि प्रभु, हुनक मानसिक परेशानीके, हुनक गरीबीक प्रभु अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी। आमीन। मिलापवला तम्बूक बनावट पूर्ण होइत अछि आ बसलेल आर हुनक मण्डली मिल कऽ मिलापवला तम्बूके बनयबाक काज आरम्भ करैत छथि। ई अध्यायमे विशेष रूपेँ एहि बातक हमरा लोकनि ध्यान देब। अहाँ सभक स्वागत हम सेहो करब कि अहाँ सभ एहि बातक सुनि रहल छी आ सीख रहल छी। एहिठाम हमरा लोकनि देखब कि जे प्रभु मिलापवला तम्बू बनेबाक विषयमे विशेष चिन्ता रहनि। हमरा सब गिनतीक पोथीमे देखब जे इसरायल अपना यात्रामे तहने आरम्भ करत जहन मेघक खम्भा चलनाइ आरम्भ कऽ दैत रहैत। दीवट पुरोहित लोकक कन्हाक ऊपर रहनि आ ओ भीड़क अगुवाई आरम्भ कयलथि। मुदा जहन मेघ रुकि जाइत रहैक तहन इस्राएली लोक छावनी बना लैत रहथि। ई रहनि हुनक यात्राक एकटा दिनचर्या। आब देखियौ एहि बातक किएक ओ सब करैत रहथि कि हुनका सभक विश्वास भऽ जाइत रहनि कि प्रभु आब कहैत छथि कि एहिठामसँ तम्बू उखाड़ू आ चलू, तहन ओ सब एहिठामसँ चलि दैत रहथिन। मुदा जहन प्रभु कहैत रहथिन कि अब रुकि जाउ, तहन ओ सब रुकि जाइत रहथि। ई एकटा बड्ड नीक बात रहैक। एहि बातसँ हमरा लोकनि एकटा बातक आरो बुझि सकलहुँ हेँ वा समझि सकलहुँ हेँ कि प्रभु एहि बातक संकेत हुनका दऽ दै रहथिन, दऽ दैत रहथिन कि देखियौ हम अहाँक संगे छी। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, आजुओक दिन प्रभु अहाँक संकेत दऽ रहल छथि, अपन सांकेतिक चिन्हसँ बता रहल छथि कि यौ हमर धियापुता, हम अहींक लग छी। अन्दरसँ बड़ सुन्दर देखनाइ रहैत, मुदा बाहरसँ ओतेक नीक नहि लागैत रहैक। यहू तरहक बात हमरा सभक जिनगीमे रहैत अछि। मुदा प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जतेक नीक अहाँ अन्दरसँ छी, ओतेक नीक अहाँ बाहरसँ रहू, तहने लोक बुझत कि अहाँ प्रभुक लोक थिकहुँ हेँ। यैह बात सेहो हमरा लोकनि मिलापवला तम्बूक बनावटसँ सीख सकलहुँ हेँ। किएक तँ प्रभु कहलखिन कि जेना एहि तम्बूक अन्दर नीक लागैत अछि, एहि तरहेँ एहि तम्बूक बाहर सेहो नीक लागैत। पवित्र स्थानमे तीनटा वस्तु राखल गेल रहैक, सोनाक दीवट, चढ़ावाक रोटीक हेतु मेज आ धूप चढ़ाबऽ वला वेदी, जे पवित्र स्थानक पवित्रता आ स्तुतिक दिस इशारा करैत अछि। आ दोसर रहैक मेज जे पवित्र स्थानक परम पवित्र स्थानसँ भिन्न करैत रहैक आ दोसर रहैक जे परम स्थानक परम पवित्र स्थानसँ अलग करैत रहैक। पुजारी अनेरे ओहिमे जाय नहि सकैत रहैत किएक तऽ हुनका ई करबाक आज्ञा नहि रहनि। मानि लिअ केओ जँ लुका चोरा कऽ ओहिमे जैतियैक तऽ हुनक मृत्यु ओहिमे भऽ जैतियैक। किएक तऽ ओ ओतेक पवित्र नहि रहथि आ हुनका जीवनमे ओतेक शान्ति नहि रहनि वा एना कहियौ कि प्रभुक दृष्टिमे हुनक जिनगी ओतेक सामान्य नहि भेल रहनि। एहि बातक हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ। किएक तऽ परम पवित्र स्थानमे महायाजक बरखमे एक बेर प्रवेश करैत रहथि जे इस्राएली राष्ट्रक प्रतीक चिन्ह होइत रहैक। इस्राएली राष्ट्रक प्रतीक चिन्ह छल महायाजक के परम पवित्र स्थान में प्रवेश करनाइ। तहन आउ अब एहि अध्याय के पहिल पदक हमरा लोकनि देखब। ओ बबूलक लकड़ी के होम वेदी सेहो बनौलखिन और लंबाई 2 मीटर 25 सेंटीमीटर आ चौड़ाई 2 मीटर आ 25 सेंटीमीटर रहैक। एहि तरह ओ चकोर बनौलखिन। तकर ऊंचाई 1 मीटर आ 35 मीटर तक छल। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथी के पहिल पद में देख सकलहुँ हैं। अर्थात एहिठाम पिता परमेश्वर कोनाक बनावल जेतै, ओकर ऊंचाई, लंबाई आ चौड़ाई कतेक रहतै तकरो विषय में ओ बता रहल छथि। हमर भाई बहिन, देखियौ पिता परमेश्वर कोनो काज के अनेरे नहि करैत छथिन। एहिठाम ओ एहि द्वारा बता रहल छथि कि हमरा लोकनि अपन जिंदगी में एहि बातक बुझी कि कोनो काज अनेरे करलासँ की फायदा। जँ हमरा लोकनि अपन क्षमताक अनुसार काज कऽ रहल छी तऽ प्रभु जनैत छथि कि हमर क्षमता कतेक अछि। आ मानि लियौ क्षमता नीक अछि आ क्षमताक प्रयोग हमरा लोकनि नहि कऽ रहल छी, तहन जरूर पिता परमेश्वर अहाँसँ वा हमरासँ नाराज भऽ जेथिन। मुदा जँ हमरा लोकनि अपन क्षमताक अनुसार कऽ रहल छी तऽ प्रभु कहियो नाराज नहि हेथिन, किएक तऽ प्रभुके मालूम छनि कि हम अमुक भायके वा अमुक बहिनके वा अमुक बेटाके आ बेटीके कतेक हम क्षमता प्रदान कयने छियनि। एहिठाम विभिन्न तरहक रक्षाक उपाय सेहो बतायल गेल छैक। देखियौ, हमरा लोकनि एहि जिनगीमे रहैत कालमे रक्षाके बात करैत छी, मुदा सबसँ जे पैघ रक्षक छथि ओ छथि हमरा सभक परमपिता परमेश्वर। हमर भाय बहिन, जँ प्रभु परमेश्वर अहाँक संगे छथि तऽ अहाँक डेराबैके कोनो आवश्यकता नहि छनि। एहिठाम बतायल गेल छैक, अहूँ पद 8 दिस देखब, ओ हौदीक तकर पाया दोनो पीतलक बनाओल गेलैक। ई मिलापवला तम्बूक द्वार पर सेवा करऽ वाली स्त्री सभक दर्पण सँ पीतलक बनाओल गेल रहनि। एहि बातक अहाँ 8 पद मे देख सकैत छी। एहिठाम जाय बातक बतायल गेल छैक, जाय विषयक ऊपर मनन करबाक आज्ञा देवल गेल छैक, ओ थिक वा एना कहियो ओ चर्चाक विषय थिक प्रार्थना। मानि लियौ प्रार्थनाक मंतव्यसँ जँ अहाँ मिलापवला तम्बूक दिस देखैत छी तहने अहाँ किछु प्राप्ति करब, मुदा अनेरे अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि खाली आशासँ जँ हमरा अहाँ देखब तऽ अहाँके किछो नहि भेटत, मुदा जँ उद्धारक आशासँ हमरा लग देखब तऽ अहाँके बहुत किछु भेटत। एहि बातक हम बड स्पष्ट जकाँ अहाँके बता रहल छी। आब जँ आत्मिक अर्थक अहाँ बुझि रहल छी तहन तऽ बड नीक बात, आ जँ नहि बुझि रहल छी तऽ बड खराब बात अछि। तहन प्रार्थना करू आ प्रभुसँ कहियौ, हे प्रभु, हमरा एहि बातक बुझबाक अहाँ ज्ञान दिअ प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँक वचनक हम खूब नीकसँ बुझि सकी। एकर मतलब ई नहि भेल कि हम खूब पैघ विद्वान छी आ अहाँके बुड़बक बना रहल छी, ई मतलब नहि भेल। प्रभुके भक्त एहिठाम कहैत छथि कि हम अहाँके प्रभुके दीनतासँ परिचित करा रहल छी कि प्रभु कतेक दीन छथि, कतेक नम्र छथि, आ वएह नम्रताके माध्यमसँ ओ चाहै छथि कि अहूँ सीखू। आब ई आईना पवित्र पोथीके प्रतीकक रूपमे सेहो एहिठाम बतायल गेल छैक। पवित्र पोथीके एहिठाम मनुख जातिक शक्तिक रूपमे सेहो बतायल गेल छैक। आब हमरा सब देखब जे प्रभु एहिठाम महानताक बातक यूहन्नाक माध्यमसँ बता रहल छथि। यूहन्नाक माध्यमसँ प्रभु कहलखिन कि जे केओ हमरा अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करताह हुनक जिंदगी कहियो नाश हम नहि करबनि, मुदा हुनका हम अनंत जिंदगी प्रदान कऽ देबनि। एहि बातक अहाँ यूहन्नाक पोथीमे पढ़ि सकलहुँ हेँ। देखियौ, एहि तरहक इशारा पिता परमेश्वर पवित्र पोथीक दिस करैत छी। हमरा लोकनि एक बातक बुझियौक कि जँ मान लियौ पवित्र पोथी नहि रहतियैक तऽ कोना कऽ हमरा सब एहि बातक जानतियैक। तैं पिता परमेश्वर अपन भक्तक दिससँ पवित्र पोथीक संग्रह करा देलखिन, जाहिसँ घटल घटनाक, घटैवला घटनाक हमरा लोकनि खूब नीकसँ बुझी। पवित्र पोथीक ऊपर विश्वास अहाँक समस्त पापसँ अलग कऽ सकैत अछि। किएक तऽ देखियौ, पिता परमेश्वर के ऊपर वा जतेक घटना एहि संसारमे घटलैक ओहि कालमे जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे अपन देही धारणक कालमे छलाह, ओहि सभटा बातक संग्रह पवित्र पोथीमे कयल गेल छैक। मान लियौ जँ पवित्र पोथी नहि रहतियैक तऽ कोनाक हमरा लोकनि पिता परमेश्वरक विषयमे जानतियैक। तैं हम बाजि रहल छी कि पवित्र पोथी अहाँके उद्धारक दिस लऽ जा सकैछ। एकर मतलब ई नहि भेल कि वएह पोथी, अर्थात ओहि पोथीक जे कर्ता छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह। आब तऽ अहाँ, हम बुझै छी जे खूब नीकसँ एहि बातके बुझि गेल होयब। प्रभुक उद्धारक अहाँ पूर्ण रूपेण अपना जिनगीमे प्राप्त कऽ सकलहुँ हेँ, मुदा शर्त अछि कि अहाँ अपन पापक स्वीकार करू आ पूर्ण रूपेण स्वीकार करू, ई नहि कि अधमना मनसँ। बहुत केओ एहन छथि, ओ कहत कि चलू स्वीकार कऽ लै छी, जहन आगाँ बढ़ि जायब तहन हम फेर पाप करनाइ आरम्भ कऽ देब। यहू तरहक मनसासँ बहुत केओ प्रभुक दरवाजामे आबैत छथि, मुदा हुनका एहिसँ कोनो फायदा नहि होइत छनि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक कनेक अहाँ सुनब, घबरायब नहि आ तमसायब सेहो नहि, किएक तऽ हम अहीँक भाय थिकहुँ हेँ आ अहीँक भलाइक बात कऽ रहल छी। हम अहाँक कोनो दुश्मन नहि छी जे अहाँक भलाइक बात नहि करब आ अहाँक खराब बात बता देब। वा जाहि बातसँ अहाँक भलाइ नहि होयत ताहि बातक हम बता देब सेहो हम नहि छी। स्पष्ट रूपेँ एहिठाम बतायल गेल छैक कि जे केओ अपन पापक मानत आ तकरा स्वीकार कऽ लेत कि हमरासँ पाप भेल अछि तकरे क्षमा लिखल छैक, दोसराक लेल क्षमा नहि बतायल गेल छैक। आ फेर ओ अङ्गनाके बनौलथि, दक्षिण अलङक अङ्गनामे पर्दा, एना कहियो कि बाँटल गेल सूक्ष्म सनीक कपड़ाक रहैक, ओ सब मिला कऽ 45 मीटर नमहर रहैक। देखियौ कतेक नमहर रहैक तकरो ओहिठाम हिसाब किताब दऽ देने छथिन। तकरा लेल 20 खम्भा और हिनक पीतलक 20 कुर्सी बनौलक। खम्भाक पहरक खूँटी आर जोड़ऽवला छड़ सब एना कहियो चानीक बनौलखिन। उत्तर अलङक लेल 45 मीटर नमहर पर्दा बनौलखिन आ तकरा लेल 20 खम्भा और 20 पीतलक कुर्सी बनाओल गेलैक। खम्भाक खूँटी और जड़वला छड़ चानीके बनाओल गेलैक। देखियौ एहिठाम कोन वस्तुके कोना कऽ बनायल गेलैक से पिता परमेश्वर ओहि सभटा बातक स्पष्टीकरण पवित्र पोथीक माध्यमसँ दऽ रहल छथिन, जाहिसँ हमरा लोकनि एहि बातक सीखी जे पिता परमेश्वर ई 20टा खम्भाके किया बनबौलखिन, वा एना बुझियौ कि 20टा ओहिमे चानीके किएक ठोकनी लगवा देलखिन। ई सभटा बातक हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ आ सभ बातक आत्मिक अर्थ होइत अछि, किएक तऽ प्रभु परमेश्वर कहलखिन कि बहुत बेर जँ अहाँ गलती करब तैयो प्रभु अहाँके माफ कऽ देथिन, मुदा जँ अहाँ अपन पापक मानि लेब आ तकरा छोड़ि देब तहन अहाँके उद्धार भऽ जायत। दुनू पर्दा प्रभु यीशुक मानवताक अभिव्यक्ति कऽ रहल अछि, जेना हम अखन तुरत कहने छलहुँ हेँ। देखियौ, एहि बातक विद्वान एहिठाम कहैत छथि कि दोनो पर्दा प्रभु यीशुक मानवताक अभिव्यक्ति कऽ रहल अछि, अर्थात मनुखमे प्रभुक उपस्थितिक ओ दर्शा रहल छथि। जहन केओ अपन लोकक किछु नहि देत आ एना कहियो कि हुनका मनमे बड्ड दुःख होइत छनि, यैह छल प्रभुमे अपन मानवताक बखान। मानि लियौ प्रभु यीशु मसीह अहाँक लेल सब किछु अपन दऽ देलखिन आ जँ अहाँ हुनका अपन दिलो नहि दऽ सकैत छी तऽ अहाँ हुनका की देबनि से कहियौ तऽ? हुनक अभिप्राय यैह छनि कि मनुख जातिके लेल हम अपन प्राणके दऽ देलियनि, मुदा ओ हमरासँ प्रेम करता तहने हुनक उद्धार हेतै। जहन ओ अपन पापके मानि लेथिन तहने ओखन उद्धार हेतै, एना नहि भऽ सकैछ। तहन हमरा लोकनि एहिठाम देख सकलहुँ हेँ कि पायामे जे खूँटी आ कढ़ी जे चानीक रहैक ओ सब प्रभु यीशु मसीहके सादगीके दयालुताके ऊपर दर्शायल गेल छैक, किएक तऽ चानीक रंग उज्जर होइत अछि आ उज्जर जे अछि ओ सादगीक दिस इशारा करैत अछि, तेँ एहिठाम सादगीके दर्शायल गेल अछि। प्रभुमे अहूँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। साक्षी पात्रक ऊपर कपड़ा प्रभु यीशु मसीहक धार्मिकताके बता रहल अछि। जँ अहाँ मिलापवला तम्बूक दिस देखब तऽ अहाँ प्रभु यीशु मसीहक सुसमाचारक पाबि सकलहुँ हेँ। ओहिठाम मुख्य अङ्गनामे जयबाक हेतु एकटा द्वार रहैक। केओ एहि द्वार दऽ कऽ अनेरे नहि जा सकैत रहैक जाबे धरि ओ स्नान कऽ कऽ खूब शुद्ध भऽ कऽ प्रार्थना कऽ कऽ नहि जाइत रहथि, किएक तऽ ओहिमे सभके प्रवेश नहि रहनि। जे केओ अपवित्र रहैत रहथि हुनका ओहि द्वार दऽ कऽ प्रवेश करबाक आज्ञा नहि रहनि। एहिठाम इशारा अछि कि जँ अहाँ अपन जिनगीके खूब पवित्र नहि बिता रहल छी तऽ अहाँ प्रभुक राज्यमे प्रवेश नहि कऽ सकैत छी। हमरा सब पद 18 के दिस ध्यान देब आ पाबि जे प्रभुमे महानताक वाचा अहाँ अहीं थिकहुँ हेँ, केओ हुनक सँ अलग अहाँके नहि कऽ सकैत अछि। जेना कि साधु पाल कहैत छथिन कि हमरा केओ मसीहके प्रेमसँ अलग नहि कऽ सकैत अछि, किएक तऽ हम आब बुझि गेलहुँ हेँ जे वएह हमर उद्धार कर्ता थिकाह। जँ अहूँके विश्वास एहि तरहक अछि तऽ अहूँके केओ प्रभु यीशु मसीहक प्रेमसँ अलग नहि कऽ सकैत अछि। एहि बातक हम खूब जोर दऽ कऽ बाजि सकैत छी। किएक तऽ सत्यक बाट आ सत्यक जिनगी आ सत्यक सभटा मार्ग हुनके लग छनि आ वएह मार्ग मिलापवला तम्बूक दिस जाइत अछि। मुख्य द्वार एहि बातक संकेत अछि आओर तीन द्वारि रहैक ओ पिताक त्रिएक रूपक दर्शा रहल अछि। देखियौ, कहलहुँ हम पहिनहिए कि जतेक खम्भा वा जे किछु लागल रहैक मिलापवला तम्बूमे, ओहि सभटाके एक-एक आत्मिक अर्थ रहैक। एहिठाम विद्वान सभ कहैत छथि कि तीन द्वारि जे रहैक ओ पिताक त्रिएक रूपक दर्शा रहल अछि, पिता, पुत आ पवित्र आत्मा, जेना हमरा लोकनि बुझैत छी। मिलापवला तम्बूक मुख्य विशेषता इएह रहैक कि जे मनुख जँ आराधना करत आ आत्मा आ सच्चाई के साथ प्रभुक आराधना जँ नहि करताह तऽ ओ मिलापवला तम्बूमे प्रवेश नहि कऽ सकैत रहथि। तेँ मूसा एहि तरहक नियम बना देने रहथिन। एना कहियो प्रभु मूसाक माध्यम सँ एहि नियम केँ बना देने रहथिन कि केओ ओहिमे प्रवेश नहि पाबि सकैत रहथि। किएक तऽ जँ अहाँ वा केओ खूब नीक सँ जिनगी जँ नहि बिताबैत रहैत तऽ तकरामे प्रवेश करबाक अधिकार हुनका नहि रहनि। एना बुझियौ कि जे ओतऽ के पुजारी रहथि हुनको एहि बातक अधिकार नहि रहनि। ई नहि कि ओ पुजारी भऽ गेलाह तऽ कखनो ओहिमे जा सकैत रहथि से बात नहि रहैक। सेहो एहि बातक शिक्षा दैत अछि कि पवित्रता प्रभुके बड्ड पसन्द छनि आ पापसँ प्रभु बड्ड घृणा राखैत छथि। जेना हम एक बेर आरो कहने छलहुँ हेँ कि प्रभुक जँ कोनो बातसँ घृणा छनि तऽ ओ बात थिक पाप। पापसँ बेसी आरो कोनो वस्तुसँ घृणा नहि राखैत छथि। पापसँ जँ अहाँ समझौता करैत छी वा एना कही जँ पापी मनुखके अहाँ कहै छी कि हँ पाप करैत रहू कोनो बात नहि, तऽ पिता परमेश्वर अहाँके कहियो माफ नहि करताह। मिलापवला तम्बू यहू बातक संज्ञा सेहो दऽ रहल अछि आ सेहो बता रहल अछि। यैह रहनि जे लोक प्रभुक आराधना आत्मा आ सच्चाईक साथ करैत छथि। अहाँके हम पहिनहियो बतेने छलहुँ हेँ कि कोनो परिस्थितिमे ओ प्रभुके इनकार नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेल छनि कि प्रभुसँ बढ़ि कऽ केओ नहि छथि। जँ हम कोनो ने कोनो तरहक समस्यामे पड़ल छी, भऽ सकैछ कोइ समस्याक समाधान सांसारिक रूपेँ जँ हमरा लोकनि करैक इच्छा राखैत छी आ देखैत छी जे कतहु समस्याक समाधान नहि भेट रहल अछि तऽ एहिके बादो हम अहाँसँ कहैत छी ओहि समस्याक समाधान प्रभुक लग छनि, प्रभु यीशु मसीहक लग छनि। अहाँ हुनका दिस ताकू, ओहि समस्याक समाधान ओ कऽ देताह, एहिमे सन्देह नहि थिक। प्रभुक ऊपर जँ अहाँ सन्देह करब तऽ एहि सभटा बातक अहाँ नहि पाबि सकलहुँ हँ। प्रभु समस्त इस्राएलीक पूत कहैत रहथि, कोनो व्यक्ति विशेषक नहि, किएक तऽ ओ इस्राएलक अपन पूत, आ एना कहियो ओ कहलखिन कि हम इस्राएली लोक सभ हमर पूत छथि। तऽ हम कहैत छी कि जँ अहूँ चाहैत छी कि प्रभुक मण्डलीक सदस्य बनू, तऽ अपन नजदीकमे जे कलीसिया छथि हुनक अगुआसँ जा कऽ अहाँ कथा करू, ओ प्रभु यीशु मसीहक मण्डलीक सदस्य अहाँकेँ बना देथिन। अर्थात् प्रभुक विशाल परिवारक सदस्य अहूँ बनि सकलहुँ हेँ। एहिमे कोनो रोक-टोक नहि थिक। हुनका सभक पुत कहैत रहथि। आब प्रश्न अछि जे यहूदी के रहथि? वा प्रभु यहूदीक दिससँ किएक ताकैत रहथि? तहन आउ एहि अध्यायक 25म आ 26म पदक हमरा लोकनि देखब। पवित्र स्थानक सम्पूर्ण काजमे जतेक भेँटक सोना लागल रहैक, ओहि पवित्र स्थानक अनुसार ओ 1002 किलो रहैक। बुझियौ कतेक रहैक। एहिठाम 24म पदमे एहि बातक बतायल गेल छैक। यहूदी सब चानी आनयमे रहथि, किएक तऽ ओ सब चानीके सादगीक प्रतीक मानैत रहथि। एहिठाम ओ प्रभु यीशु मसीह दिस दर्शा रहल छथिन। हुनका सभक विश्वास रहनि कि हमर उद्धारकर्ता अबैया छथि आ ओ जहन आबि जेथिन तहन हमरा सभक उद्धार भऽ जायत। इस्राएली लोकक मण्डलीक गिनल लोकक भेँटक चानी पवित्र स्थानक लेल अनुकूल 3500 किलो रहैक। बुझियौ कतेक रहैक। जे इस्राएली सब 20 बरखक और एहिमे सँ बेसी अवस्थाक गिनल गेल रहैत, ओ सब 6,03,000 550 पुरुख रहैत आ हरेक लोकक दिस सँ पवित्र स्थानक लेल हुनक अनुसार आधा एना कहियो सिफका अर्थात 6 ग्राम होइत अछि से भेटल। एहि बातक अहाँ 38म अध्याय के 26म पद मे पढ़ि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह एहिठाम प्रयुक्त होइत छथि। यहूदी लोकनि चानी आनलथि कारणे किएक तऽ ई धातु सादगी के परिचायक अछि, मुदा प्रभु यीशु मसीह के प्रतीक चिन्ह अछि। किएक तऽ ओ सादगीक परिचायक रहथि, ओ नम्रता के परिचायक रहथि, ओ प्यार के परिचायक रहक, तैं ओ एहि बातक आनलखिन। अब हमरा लोकनि एहि बातक बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह जेना सादगीसँ सब बातक बतौलखिन, एहि बातक अहूँ बुझि सकलहुँ हेँ। आजुक दिन कलीसियाक बड्ड कम लोक बचल छथि, अर्थात हुनक उद्धार भेल छनि। एहि बातसँ अहाँ तमसायब नहि, किएक तऽ अहाँ कलीसियामे जँ छी। अहाँ बुझियौ कि जँ आजुक दिन धरि अहाँ व्यक्तिगत रूपेँ प्रभु यीशु मसीहके ग्रहण नहि कयलहुँ हेँ, तऽ अहाँ कलीसियाक सदस्य रहितहुँ अहाँ प्रभु यीशु मसीहक बेटा-बेटी नहि बनलहुँ हेँ। भऽ सकैछ कि अहाँके माय-बाबू प्रभु यीशु मसीहक बेटा-बेटी बनि गेल होता, मुदा अहाँ नहि बनल छी। एहि बातक अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ देखियौक। प्रभुक ओर ध्यान देलाक बाद एहि बातक अहाँ अनुभूति सीख सकलहुँ हेँ वा परिचित भऽ सकलहुँ हेँ। आब तऽ हम सोचै छी कि आजुक अध्ययनसँ अहाँ बहुत किछु सिखने होयब, मुदा आजुक अध्ययन अब हम एहिठाम सोचै छी जे समाप्त करी, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। ओ लगभग मे हमरा लोकनि छी जे जेना कहलहुँ हेँ कि प्रभु अहाँके बताबैत छथि। तहन एक दूटा बातक बता कऽ हम अन्त करब। ओ लगभग 3500 किलो चानी पवित्र स्थान और बीच वाला पर्दा दुनू के कुर्सी के ढाल में लगायल गेल रहैक आ लगभग 3500 किलो चानी सँ 100 कुर्सी बनावल गेल रहनि। ओहि कुर्सी में लगभग 35 किलो चानी लागल गेल रहैक। तहन अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।